बंदहु गुरुपद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। नमस्कार, जय सियाराम। आइ बड्ड ठण्डा अइ, पानि पाथर सब बड्ड भेल हँ। तऽ आइ हमर बौआजी चाय बनेलनि हँ, तऽ आइ हमसब गरम गरम सब आदमी पीलहुँ हँ। आँय, कैसा लगा चाय? हँ, चाय हमसब, हँ, खूब गरम गरम चाय। आ फेर दोबारो कपके उम्मीद केने छियै जे फेर एक कप चाय हइ। आर तिला संक्रान्ति तऽ काल्हि छै, तऽ आइ तऽ कनि लाइ चुलाइ से सब बनतै, तिलबा बनतै। तिलबा तऽ राइते बनि गेल अहाँके। आ तिलबा थोड़े बनलै, फेर आइयो बनतै। चाय बनाबऽ वाला आइ सुन्दर तैं चाय सुन्दर, बहुत आइ सुन्दर। आइ भगवान आइ रौदो कनि उगेलखिन हँ हल्का हल्का। काल्हि तऽ 2 दिन तऽ बड्ड पानि पाथर पड़ल हँ, तऽ आइ खूब नीक लागल हँ। आब तऽ दोबारा कपमे तऽ आब की चलतै? आब तऽ गोविन्द जी, आब तऽ कॉफी चलतै कि नेबो चाय? लेकिन आइ तऽ एकादशी अइ, एकादशी आ अइ। आइ तऽ एकादशी छै, पुत्रदा एकादशी छै, तऽ आइ तऽ भगवानके भजन कीर्तन हेतै। तऽ 2 बेर हमसब एखन कीर्तन करै छी। श्री कृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासु। बोले श्री कृष्ण कन्हैया लाल की जय। आइ ठंडा में गरम गरम चाय सब आदमी पीबै जाउ आ जय सियाराम करै जाउ।